प्रणाम नमस्कार मिथिलावासी। तऽ चलू आइ हमरा गाममे जे रोड ढलाइ भऽ रहल छै ओ अहाँ सबके देखाबऽके कोशिश करै छी। तऽ देख सकै छियै अखन ई बिहारके जे अजूबा रोड जे होइ छै ओ अजूबा रोड ढलाइ भऽ रहल छै। रोडे ढलाइ पर ढलाइ भऽ रहल छै। ई हमरा सबके गाँवके मुख्य रोड अइ जेकि मेन रोड कहल जाइ छै। ओ मेन रोड अइ हमरा गाँवके। देखियौ नहि एहि रोडके तोड़ ताड़मे किछु केलकैए नहि किछु केलकैए। बात छै कि बिहारके अजूबा ठिकेदार आओर इंजीनियर सेहो मिल जाइ छै कि कहै छै रोडे पर रोड ढलाइ कऽ ले, ओहोसँ काज मजगूताइ भऽ जेतौ। लेकिन एहन किछु नहि छै जब तक ओकरा फेरसँ मरम्मत नहि करतै, किएकि कतहु ओ धँसल छै, कतहु ओ किछु छै, ओहि प्रकारके जब तक ओकरा तोड़ ताड़ि कऽ के एक बेर रोलर जब तक नहि चलतै एहिपर बढ़िआँसँ तब तक ओ जे ढलाइ नहि होइ नहि होबऽके चाही। ओहिसँ पहिले किए नहि होबऽके चाही, नहि तऽ ओ अहाँके कमजोर भऽ जाइ छै, कोनो मजबूत नहि होइ छै। ऊपरसँ देखियौ दिमाग ठिकेदार आओर इंजीनियरके, बिहारके ठिकेदार आओर इंजीनियरके जेना कोनो छत ढलाइ करैत होइ ताहि दुआरे ओहि दुआरे पन्नी बिछा देलकै। तऽ हम तऽ सोचलहुँ एक बेर कि इंची टेप लऽ कऽ नापि ली कि की केना ढलाइ भऽ रहल छै। तऽ हमसब एगो डण्टा बनाकऽ इंची टेपसँ नापिकऽ तैयार केलहुँ हँ, एगो 4 इंचीपर एगो 6 इंचीपर। तो हमसब अहाँके कनि डण्टा नापिकऽ देख तैयार कऽ लै छी। ओहिके बाद जखन रोडके ढलाइ चालू हेतै ओहिमे चेक करब कि सही 4 इंची भऽ रहल छै या 6 इंची भऽ रहल छै, कते होबऽके चाही ओ तऽ अहाँ सब कमेंटमे जरूर बता देब। लेकिन एतऽके जे ठिकेदार आओर इंजीनियर जे बिहारके छै ओ कहि रहल छै 4 इंच ढलाइ होबऽके चाही। एहि लए कि कोनो प्रकारसँ 4 इंचके ढलाइ नहि होबऽके चाही, कमसँ कम 8 इंचके नहि 6 इंचके ढलाइ होबऽके चाही। जाहि रोड मेन रोडके कारण किया तऽ जे रोडपर अहाँके बुझियौ भारी वाहन चलै छै, जे रोडपर अहाँके लोडिंग गाड़ी चलै छै, ट्रक बड़ा बड़ा ट्रक चलै छै, बड़ा बड़ा बस चलै छै, तऽ ओ सब वजन भर भऽ जाइ छै। तऽ ओहि सबके लेल कमसँ कम 8 इंचीके ढलाइ होबऽके चाही, नहि तऽ 6 इंचीके ढलाइ कमसँ कम 6 इंची होबऽके चाही, नहि तऽ 8 होबऽके चाही प्रॉपर। लेकिन बिहारके इंजीनियर आओर ठिकेदारके दिमाग देखियौ आओर हिसाब देखियौ जे 4 इंचीपर ढलाइ करै छै आ ओहो एहि प्रकारके कऽ रहल छै। आओर सबसँ बड़का बात जे रोड जे बनि रहल छै तऽ रोड बुझू कोनो ओहि प्रकारके रोडके भविष्य नहि छै जादा दिनके लेल। हमरा तऽ लगैए 2 से 1.5 सालमे ई रोडके तऽ पूरा फेरसँ वएह हाल भऽ जेतै। लेकिन हम अहाँ सबके ब्लॉग जरूर देखायब जखन रोडके बुरा हाल होबऽ लगतै, हम ओहो जरूर अहाँ सबके ब्लॉगमे देखायब। लेकिन अखन देखाबऽके कोशिश इएह अइ जे अहाँ सब देखियौ आओर कोन प्रकारके ढलाइ भऽ रहल छै आ केना होबऽके चाही से अहाँ सब कमेंटमे जरूर बतायब। जो ई वीडियो अहाँ सबके नीक लागत हुए ने तऽ एक बेर दबा दबाके सबगोटा शेयर करब आओर लाइक करब आओर कमेंट करब। आओर जो हमरा पेजपर पहिला बेर जुड़लहुँ हँ तऽ पेजके जरूर फॉलो कऽ लेब आ यूट्यूबपर देख रहल छी तऽ हमर चैनल जरूर सब्सक्राइब कऽ लेब। तऽ चलू देखाबै छी मसाला केना बनै छै। तऽ मसाला बनऽके अजूबा ई देखियौ, अजूबा ई छै मसाला बनऽके कि देखियौ सबसँ पहिले तऽ अहाँके इहोमे हम बता दै छी कि की होबऽके चाही, लेकिन एतऽ की भऽ रहल छै से देखा बता रहल छी। एतऽ अखन ई भऽ रहल छै 8 तेगारी गिट्टी देल जाइ छै आओर 4 तेगारी बाउल देल जाइ छै आ एगो सीमेंट डुप्लीकेट कोनो कंपनीके सीमेंट छै ओ सीमेंट उठा कऽ लाबि गेल लायल छै ठिकेदार सब, ओ 1 बोरा सीमेंट डालै छै। लेकिन इहो गलत छै। एहिमे जखन ई मार बना कऽ जे उझलत तऽ ओहिमे देखबै खाली की देखाइ दै छै, बाउलके मात्रा मालूम पड़ैए कि नहि पड़ैए, सीमेंटके मात्रा मालूम पड़ैए कि नहि पड़ैए, कथीके मात्रा जादा मालूम पड़ैए से जरूर कमेंटमे बतायब। किएकि देखियौ 8 तेगारी गिट्टी कोनो हिसाबसँ नहि देबऽके छै, 4 तेगारी बाउल कोनो हिसाबसँ नहि देबऽके छै, नहि सीमेंट 1 बोरा देबऽके छै डुप्लीकेट सीमेंट। कमसँ कम 6 तेगारी बाउल हो गिट्टी होबऽके चाही, 4 तेगारी बाउल होबऽके चाही, 1 बोरा सीमेंट होबऽके चाही, ओहि के मसाला बनाकऽ तैयार होबऽके चाही, तहन रोड ढलाइ होबऽके चाही। खैर कोनो हमसब अहाँके कोनो इंजीनियर उंजीनियर नहि छी, लेकिन जते ज्ञान नॉलेज अइ ओहि बारेमे अहाँ सबके बताबऽके कोशिश केलहुँ हँ। हमरासँ जादा अहाँ सब जरूर जनैत हेबै, लेकिन जरूर कमेंटमे बतायब कि एहि प्रकारके रोड कतहु देखलियै ढलाइ होइत। ई अजूबा बिहारमे इएह लए लोक कहै छै अजूबा रोड ढलाइ, अजूबा पिचिंग होनाइ, अजूबा पुल बननाइ। जे देखैत हेबै बिहारमे कतहु कतहु पुले उधिया जाइ छै हवामे, कतहु कतहु देखैत हेबै पिचमे सँ पिचिंग भेल रहै छै, ओतऽ सोनि एकदम बुझियौ खद्दा जकाँ जे खुद अथी भऽ जाइ छै से खोद जाइ छै। कतहुसँ कतहु देखबै ट्रैक्टर ब्रेक मारै छै तऽ पूरा पिचिंग लेनहे उखड़ि जाइ छै, कतहु एहन एहन एहि प्रकारके। ओहि दुआरे बिहारके अजूबा अजूबा रोड सब बनैत देखेबै आओर एहन अजूबा अजूबा रोड सब बनै जे देखबै जे अहाँ कहियो देखने नहि हेबै कतहु शहरमे, नहि कतहु कोनो कतहु जगह नहि देखने हेबै, सिर्फ ई देखऽके लेल मिलत बिहारमे। बिहार एगो एहन शहर छै जे अहाँके ई सब बिहारेमे देखऽके लेल मिलत आओर कोनो स्टेटमे नहि देखऽके लेल मिलत। हमर सबके विधायक जी, हमर सबके मंत्री जी, हमर सबके जे नेता सब छथि, बड़ा बड़ा नेता सब, हुनका सबके एहि चीज सब पर नजरि नहि आबि रहल छनि। आब किया नहि नजरि आबै छनि से तऽ आब उएह सब बतेता। ओहो अपन मोड़ऽमे लागल छथि, समटऽमे लागल छथि, ओ खैर ओ हुनकर सबके बात छै, लेकिन इहो सब पर एक बेर ध्यान देबऽके चाही। तऽ अहाँ सब एहि मसल्ला पर देखियौ, ध्यान दियौ जे मसल्ला पर बाउलके मात्रा देखाइए कि नहि, सीमेंटके मात्रा देखाइए कि नहि, कि गिट्टीके खाली मात्रा किया देखाइए। तऽ देखियौ, खाली अहाँ सबके गिट्टिएके मात्रा देखाइत हैत। ई जे छै माल लऽ जायवला, जे ढलाई जे माल बनि कऽ तैयार होइ छै, जे ठेला टाइपके जे छै लऽ जायवला, एहिमे यदि ध्यानसँ देखियौ तऽ खाली गिट्टिए देखायत, आ जहाँ उझलाइ छै ओतौ खाली गिट्टिए देखाइ छै। ताहि दुआरे सोचलहुँ कि एक बेर अहूँ सबके बता दी, अहूँ सब देख लियौ जे बिहारमे केहन रोड ढलाई होइ छै, कोन प्रकारके मसल्ला बनै छै। लेकिन एकर आवाज उठबऽवला, एकर किछु कहऽवला केओ नहि छै। यदि हम अहाँ यदि आवाजो उठाबऽके कोशिश करबै तऽ हमरे अहाँके विरोधमे बहुत आदमी खड़ा भऽ जेता। ताहि दुआरे कोशिश केलहुँ कि आवाज नहि उठाबी, चुपचाप वीडियो बना लेबाके। वीडियो बनेलाके बाद जते अपना आपके ज्ञान नॉलेज अइ रोडके मामलामे केना बनऽके चाही, ओहि हिसाबसँ हम अहाँ सबके बताबऽके कोशिश करू। तऽ हम रोड साइडमे देखू एक बेर नापि लै छी की केना छै। हम कोनो इंजीनियर आओर ठेकेदार नहि छी, लेकिन हम एगो अपना अपना लेल सोचलहुँ कि एक बेर हम नापि कऽ देखियै कि केना बनि रहल छै रोड, अपना हिसाबसँ एक बेर देखियै। तऽ देखियौ, खद्धा खुनि कऽ, पहिलेसँ खद्धा खुनि कऽ तऽ 1 इंची धँसा देने छै तख्ताके, ओहिके ऊपरसँ फेर रोड पर ढलाई करै छै। ओ समझियौ रोड केना ढलाई, कते इंची ढलाई होइत हेतै आओर केहन मजबूत होइत हेतै, से तऽ अहूँ सब बुझैत हेबै। किएकि ई रोड अहाँके जादा दिन नहि टिकऽवला छै, कोनो हिसाबसँ नहि टिकऽवला छै। 2 से 3 सालके रोड यदि टिक गेल तऽ हमरा फेर अहाँ सब कहब। आर 2-3 साल ई रोड तऽ नहिए टिकत, ओ तऽ हम लिखित कऽ दै छी, लेकिन यदि टिक गेल तऽ हमरा एक बेर अहाँ सब जरूर कहब कि हँ यौ, अहाँ तऽ ब्लॉग, एगो ब्लॉग बनेने रहियै, ओहि ब्लॉगमे अहाँ की कहने रहियै, 2-3 साल रोड टिकत? तऽ कहब, बिल्कुल कहब, किएकि रोड टिकऽवला कोनो तरीकासँ नहि अइ। आ ई देखियौ, हमसब एक बेर धँसा कऽ कोशिश करै छी बीचमे नापऽके। तऽ बीचमे नापऽके कोशिश केलियै तऽ देखियौ, बीचमे अहाँके बता रहल छी, देख लेब। बहुत कोशिश केलाके बाद, बहुत अन्दर धसेलाके बाद जे अन्दाज लगैया 4.5 इंची ढलाई भऽ रहल छै बीचमे। आब समझियौ, रोड पर से जे ढलाई भऽ रहल छै तखन 4.5 इंची भऽ रहल छै। आ ई साइडमे धसाबऽके कोशिश करै छी, देखै छी साइडमे कते होइ छै, किएकि साइडमे कनि ज्यादा कऽ देलक। केओ चेक केलक नहि तऽ साइडेमे केलक, बीचमे नहि ज्यादा आदमी केलक। ताहि दुआरे बीचमे छोड़ि कऽ साइडमे कनि मोटा ढलाई कऽ देलक, जे बुझायल जे हम एतेक ढलाई करै छियै। लेकिन हमहूँ सब जे साइडमे जखन चेक केलहुँ तऽ हमरो सबके पता लागल जे लोकके कहावत जे छै से बिल्कुल सही छै। वएह प्रकारके हमरो सबके पता लागल। तऽ बता रहल छी कते छै से ओहो देखा दै छी। मिनिमम बुझियौ 5 इंचीके आसपास साइडमे ढलाई भऽ रहल छै, बीचमे 4.5 इंचीके ढलाई भऽ रहल छै। ई कन्फर्म भऽ गेलै, किएकि देखियौ, हमसब नापि कऽ पूरा तैयार केने छलहुँ। डंटा जे हमसब देखने छलियै, एक बेर इंचियो टेपसँ नापि कऽ देख लै छियै जे कते हमसब नपने छलियै आ कते तैयार कऽ कऽ रखने छलियै। देखियौ, 5 इंचीके आसपास रोड ढलाई भऽ रहल छै साइडमे, आर बीचमे जे बतेने छलहुँ ओ 4.5 इंचीके ढलाई भऽ रहल छलै। तऽ आब बतबियौ, ई रोडके भविष्य की छै? ई रोडके भविष्य किछु नहि छै। ज्यादा दिन ई रोडके कोनो तरीकासँ भविष्ये नहि छै। तऽ एतहि हम अपन ब्लॉग एंड करी। अहाँ सबके केहन लागल, एकर कमेंटमे जरूर बतायब, किएकि ब्लॉग देखने हेबै आओर बारेमे तऽ पता लागिए गेल हैत कोन प्रकारके बनि रहल छै। तऽ चलू, एतऽ ब्लॉग हम अपन एंड कऽ रहल छी।